गोर लागै छौ माय। जाओ रे। या हम जाइ छौ सब टका चलि ससुराल। आयब। हँ? ओहिजा देखै छियै माल जाल माही आ गेल छै, बकरी आ गेल छै, तऽ हमरा बुते हेतै कयल? या चलि आयब सबेरे आ 500 टका। दुइए दिन में चलि अबै अच्छा, तऽ। हँ ठीक छै, दुइए दिन में आ आयब। छो न कहलू सोचला तऽ हम देखबो न करने छै तऽ हम केना देबै? साल के बेटा के बियाह छियै। नहि कोनो बात, हम देख लै छियै ने, चलू ने। या हाँ, हम तऽ बिछालिए गेल छलियै। जाइ छै, जाइ छी ने? हाँ। तऽ 500 टका पुरिया, ओहिसँ फाजुली नहि, हमरा 500 टका पुर अथी पुरै हेतै छै। हेतै, कथी कहै छै? ओने नहि कहियै जे हम सारि के बियाह छै तऽ हम 1000 दए देबै। से जतबा कहै छियौ ततना करियै। तऽ तू जाइ छी गाम? हँ हँ, मैया जाइ छियै गाम। आ बौओ? हँ। तऽ जो नहि ने जाइ संग से, ओ नहि देखने छौ ने, तऽ तू देखा दिहे। हम देखले छियै। आ 500 टका पुरिया। हाँ। 500 टका दिअ हमरा, 500 टका दै छै, बेसी नहि दिअ। आ चलि लिअ, ओ से कतनो कोइ कहतौ हमरा 500 दे कि 10, तऽ जतना हेतौ 500 फाजुली नहि दिहे। आ चलि अइहे, माल जाल छौ, हमरा बुते नहि हेतौ कयल। हाँ। देखै छी जरगर माल छै, चलि अइहे, बकरी पठू छै तऽ हम केना करबौ, बुझली? आ तब कहलियै हम तऽ साल के बेटा के बियाह छै तऽ हम तऽ देखने ने छियै तऽ केना जेबै? जाइ छै संगक। हम देखले छियै ने। या। हमरा जरे चलू ने। अहाँ अपन बहिन बेटी के बियाह में गेल छलियै तऽ अहाँ से चलि गेल छलियै पंजाब, हम गेल छलियै ग। आ बेटा के बियाह छियै तऽ नहि जाय पड़तै? हाँ हाँ, यहाँ के तऽ खाली रहै छै बाप रहल पेट में आ पूछ गेल गांजा। चलो खाला नाचन फूला के पेड़ लू, खालिए टांगे जबै। या, हम तऽ भुलाइए जाइ छियै ने। चला गाँव से भूला पड़तौ। खाली माथल कथी कथी के तऽ बाकली फाटलू करै छै ने, तऽ हमरा मने ने करै छै डाले ने। घर के काम करते करते भूला पेड़ भऽ गेल छियै। चलू। हाँ बुआ, हाँ हाँ, लुका लुका लुका, खाली कनी हमरो लोग के नेना चला ने। कतऽ जेबह? बस स्टेशन तलिक जतियै। चल, पैसा मगर दिअ पड़तऽ, 50 तोहर 50 ओकर। 50 टका हमर आ 50 ओकर। घरे छै। ई बाली 6 लाख मन ऊँच ना तहन 100 टका के हम देबै दैला। बालू खाइते पीते जेबै, लास्ट में नहि देबै। चलू। हमरा कन्हा पर पकड़ पड़त। हाँ बालू, अहाँके हम लग कन्हा में बैठ के लए के चलि देबै। हाथे ने कते सुन्दर लागै छै ने गो ई छोड़ा। मादल गुदल लगा दे कतौ दोकानो दौड़ी लए देखै छियै ने, हमरा बिजली के तलक लागि गेलै। सोझा बिजली पियला मन करै छै। बीड़ी के हिस्सा लगा लेलियै। भैया तऽ दोकान कहलियै एकटा बिजली लेबै अहाँ दा तऽ बिजली लए कऽ आबू तऽ। चॉकलेट नहि छै, दाल मोट नहि छै। एकटा बिजली लेबै। हाँ, एकटा बिजली लाबऽ तऽ। पैसा लाबऽ तऽ। पैसा कहाँ छै हमरा संगमे? बीड़ी पियला कते आदत लगेले छी, कैला? आब लागि गेल छै तऽ खाना हम जानि बुझि के लगेने छियै छा खाली हरदम। आब धीरे धीरे छूटतै ने। तऽ पैसा निकालू आ तब दियौ ने। पैसा तऽ हो, एकटा लाबऽ तऽ बिजली हो। दोकान वाला कए टका लै छ? ए, पैसा लाबऽ ने, ओतनी छुट्टी छै, एकटा ग्राहक आयल छै या कते क्या क्या करबो, लाबऽ ने पैसा। तऽ पैसा तोरा नहि दै कोनो छै? हाँ। तऽ लाबऽ ने पैसा, बीड़ी दै छै, बात खत्म कर ने, जा नहीं ठीक से। दोकान वाला ने मानोच दाना हेबे। ले ले ले, पैसा लाबऽ। पैसा दियौ आ तब लू बीड़ी। पैसा उधारी हमरा संगमे कोनो पैसा छै छ? उधारी नहि देब तब। एकटा उधारे दादा, तू लाबऽ चल। कतऽ रहै छ? चिन्हा न जाना या मौसी मौसी कर, कतऽ घर छै जे तोरा उधारिये दे देबऽ? कतऽ रहै छ? कतौ लै छै, धरतीमे लै छै ने। हाँ। धरतीये में रहै छ तऽ चिन्है छ काहे ने? पैसा कतऽ से देतै तोरा? धरतीये पर रह ने कि आसमाने में रह? बात चलो, हम छिगला पीबा ने करबै। ए बहरिया, एहन सुंदर लए कऽ जाइ छ आ बीड़ी पियै छ। दुनिया चल, लोग चंद्रमा में जाके ओतना होटल खोले छै, ओतना जमीन लै छै आ तू बीड़िए पर सिगरेट ले ने। हाँ, सएह कहियौ एकरा, पैसा न कौड़ी औता। तऽ लोग चंद्रमा में जाइ छै तऽ तू ही चंद्रमा पकड़ के बैठल आ ने, हम नहि बैठै छियै बा। जा ने से जा। हालात लोग ना तहन कतऽ कतऽ से दिमाग चाटे ले चलि आबै छै। कते स्टैंडर्ड में जा रहल छै, ससुरारि जाइ छै कि कतऽ जाइ छै आ बीड़ी मांगै छै, एकटा मांगि कऽ पियै छै। एहन शौक से अंतमे आगि नहि लगा ले होइ छौ। देखियौ तऽ हमर बहिन के बेटी के बियाह में नहि गेल छलियै तऽ कते दुख मनमे दुख भेलै। कहै छलै बोलू कैला नहि एलै बोलू मेजमान असगरे किया एलही से सुन कहै छलै गऽ। तऽ हम कहलियै बोलू कथी करबै दीदी अथी छुट्टिए ने नहि देलकै कंपनीमे से तऽ केना एतै पंजाबमे। आ ओ तऽ फोन केलियै तऽ कहलकै बोलू बोलू हमरा छुट्टिए ने नहि दे बोलू अहाँ चलि जाउ असगरे नता तता पूरे लागी। अच्छा कंपनी नहीं छुट्टी दे छलै त छोड़ू न ओइ बात का। दुइएटा काम होय श्राद्धे कि चाहे बियाहे। जब श्राद्ध बियाह में चाहे छुट्टिए ने नहीं देतै तऽ की हेतै ओहन काम कऽ कऽ। ऐसे बढ़िआँ गाँवेमे रहू गाँवेमे कमाउ खटाउ बढ़िआँ रह। पंजाब तजाब नहीं जेबै तऽ नहीं जाओ। जब काम और में घरे में नहीं आबऽ दै है कंपनी में से तऽ केना जाइ छियै कतौ काम काज अच्छा करै। छोड़ू न दुनिया के टेंशन कते नीक मौसम नजारा सुहाना छै। अरे बाप रे कते छोटका घर छै ने यार बाप रे लेकिन हम ही घर में सुत लाबै हेतै ना। नहीं ई छै श्राद्ध के। हाँ तऽ कथी करबै घर में से उ कथी होइ छै हम छुतै लए कते नीक लागतै ना। अगबा कते नीक नीक छोटका छोटका चूल्ही सब बर्तन हंडी लोहिया थाली बाटी बनेने छै ने यार। यौ ई तऽ श्राद्ध के काम और केले है ने से के घर छै। चलू ने पीपल के छाँव में उ कथी होइ छै ठंडा होइ है। चलू अतऽ बैठू चलू ना साजनी प्यार करबियै गाँव में अहाँ सा मिलायब पीपल छाँव में अहाँ सा मिलायब पीपल छाँव में। अहाँ जे गीत गाबलियै भऽ गेल आब हम गाबबै। हाँ गाबू गाबू। ए राजा चल न पिपरबा की तरबा ओही जे काम काम काम। हाँ भैया तोरा आर के तऽ दुनू टा के पूरे मतलब सुपर जोड़ी लगै छौ। हाथे नीक लागै छै। हाँ ब्यूटीफुल। हाँ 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 तऽ तोरा आर के एगो डांस कर हम वीडियो बना दै छियौ। टिकटॉक पर वायरल। हाँ टिकटॉक पर दो वायरल होबा। पेट खर्च में देबही वायरल कर देबही। हाँ पूरे वायरल। कौन गीत गाब बोलता कोनो गीत गावन तोरा जे नहीं। हाँ रुका मोबाइल निकाल दे पहले। हाँ निकाल था। हाँ रुका ले हम गीत गाबै छी के तब वायरल भेटबै ना। निखा गीत गाबियो। हां कौन गीत गाबै नाम का बताब ना। हाँ गीत तो हमरा नहीं था तू निखा गीत गाब ना। चांद गगन छे फूल चमन छे कब रहा है दूर डांस करू तुमटा। यही है जीत यही दस्तूर यही है रीत। भाई नीक से कर न हो तब और कौन गीत गाब। हां मैथिली वाला गीत गाबत एकटा निखा। हां हां कन्या है छिका कहू कन्या बैठ का कहू बता दियो न सबके बेकाल डाल छी हे साजनी यहाँ छ हम तऽ प्रेम करै छी हे साजनी यहाँ छ हम तऽ प्रेम करै छी कनि हँसि का कहू कनि बैठ का कहू कनि उठि का कहू कनि दौड़ का। ओ छोटका मोबाइल छै तऽ ओहिमे कोनो वीडियो हेतै वायरल हेतै वीडियो हेतै लेकिन वायरल नहि हेतै। तो हमला तखनो तऽ ठकै था। हां के हौ एहिमे देखो कते बड़का कैमरा छै 4K camera आबै छै एहिमे। ठकैयौ ठकैयौ नहि ओहिमे वायरल। हां देखियौ तऽ कते बड़का कैमरा छै देखै छियै न। छै तऽ बड़की टा कैमरा छै ने। हां पलटा देखावन तऽ बड़का छी देखियौ तऽ आबै छै न। एक वीडियो लेकिन वायरल नहि होइ है कोन के वायरल हेतै। हम अहाँ के वायरल कर देब न। या अच्छा उ वायरल कर देतै न। या तो लिगा ला तो हमरा वायरल कर अहाँ के कनिया बेसी बुझैया। हमरा विश्वास नहीं होय कि वायरल वाला मोबाइल छियै ऐसे बड़का बड़का मोबाइल न वायरल होय है बुझलियै। चालू न ले तो भए गेल कहत एकला तन जेबै नै या। हां से तऽ जा हां कतऽ जाइ छियै। जाइ छियै हमरा साल के बेटा के न बियाह छै होकले ते दुआरे जाइ छियै हम नता पड़ेल। हां तऽ दुनू आदमी संगे त फुदक फुदक जाबे। हां एक आदमी होता एक आदमी बहिन के बेटी के बियाह में नहीं आयल छलै त आदमी हमला गाल बाल बुझाबै छै कि तो फुदक फुदक हम लोग के सेतियो सेतियो के देबै तब हेतै न। हां नहीं तऽ हमहूँ ओकरा संगे चलि जेबै घुमै लए। तब तू तू घुमै लए जाब। हां तोली छोला हमरा लाफुआ टाफुआ बुझाबै छै चलू न। चलू चलू लाफुआ टाफुआ छै छला उ आदमी खराब लगै छै देखियौ त हमरा तऽ बुझाबै छै बड़का भोज करना रहे साल हु शायद ना तऽ करतै ना। भोज दिन कल आबे लगे तऽ एबे नहि केलियै ग एलियै तऽ कथी कऽ लेलकै भोज और। फुलाई पहिने पहिने भोट कर लेलकै हँ। कऽ लेलकै ने तऽ। यो सालू यो नमस्कार नमस्कार नमस्कार। में कखनी एलियै यौ सारू यौ? सब गोरा है कर कुटुम्ब रंगना में एते जोर से हल्ला करबै तऽ कथी कहत? हाँ तऽ हम अपन सालू के हल्ला करै छियै ने। कनी रस्ते रस्ते बजू ने तब ने गला मिलबै। पर अखनी सारू आबिते छियै यौ? हाँ हाँ अखनो बात। अच्छा ये बैठू बैठू बैठू, पानि तानि लाउ रे बौआ। अच्छा खुश रहू यौ सारू, खुश रहू। खालू जा हमरा तऽ देखले ने छलै ने रास्ता में तऽ यहाँ हमरा मदद केलकै सोजा। घुरते घुरते ले पूछते पूछते लियै। हाँ तऽ चौलिया चाचल नदिया खोला नाला पहाड़ हम देखले छलियै ने। हाँ तऽ हम छेबे करै छियै संग में तऽ कथी। चलू आब अंगना। चले खुशी लागे छै। चलू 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 सारू चलू चलू सारू यो। अच्छा मिल के निकाल गेलियै यार। बिछड़ गेलियै केना ये सारू? खा पी के नहीं नाश्ता तास्ता कर लेतियै नहीं तब आबितियै। गोबल के साथ में चिकन माछ छलै ने तब बिछड़ गेलियै। चलू यौ सारू बैठू बैठू बैठू, कुर्सी लगल छै, दियौ पानि तानि सारू के। और कमा के एलियै सारू पंजाब से यौ? हाँ सारू बैठू, आब एलियै ने हाँ तऽ हेतै सब कुछ, बात व्यवस्था हेतै। बैठू चाय पान नाश्ता खाउ। हाँ ताहिके बाद हेतै बात विचार। तब हम देखियौ, हम तब कुटी सुटी बरस सरस कर देखै छियै। कहलू की सारू? देखू बेटी के बियाह में अगला साल तऽ हम नहीं आबे सकलू ना जी। मालिक कंपनी में छुट्टी नहीं देलक। हाँ तऽ 1.5 2 लाख 2.5 3 लाख रुपया कमेलू जा कुछ बुझलियै। हाँ आ बेटा के बियाह में आयल छी तऽ बैठू ने बातचीत। अच्छा बैठू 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 बैठू, बातचीत हेबे करतै। पहिले पानि चाय नाश्ता आरू दियौ। ई हमर छमकिनिया कोना चल गेलै? हाँ ओ छमकिनिया देखै छियै ने लाभ लिअ कोना गेल नहि गेल। अंगना में बैठ रहलियै। हाँ चलू ना घर में नाश्ता पानी करब। घर में? हाँ चलू। हाँ तऽ चलू। ई पटरी तऽ राखि दियौ आब। एहिमे बिल्ली छलै डर, बिल्ली ला लिअ ने। अरे बिल्ली नहि छूटैया, चलू। खाबै ने।